दूटा गीत गाबऽके है, दूटा गीतके काम आयल है। तऽ गाइस गाजर के हलवा बनाबे के कोशिश कर रहल छी। पार्टी हमर बेटी चले है, नजर लागि गेलै। अच्छा ने बेटी, हकू हकू मामी मामी छो ने बेटी, आई तैयार भ गेल है, कतऽ जाइला? मामी मामी हम अस्पताल जेबै, हमरा सर्दी भ गेल है। हाँ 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 ओने हमर बेटी के बड़ दुख, बड़ सर्दी भ गेलै, घर घर आइ छी। हाँ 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 देखै छी गाइस, दुख सुनबै अपन। लऽ जाइ छी डॉक्टर लग। मम्मी हमरा डॉक्टर लग लऽ जाइ, छुया छुया भोग देतै। नहि, सुइया नहि भोगतै, दवाइ पियै लए देतै। राखू ने तै राख। हाँ तऽ साथी सब, दीवाके लऽ कऽ हम क्लिनिक चलि आयल छी। अखन डॉक्टर आबैमे कनिका लेट छलै तऽ हम कहलियै कनिका बौआके जोखि लै छी। ओहि बीचमे हमर बौआ बहुते कमजोर भऽ गेल छलै, तऽ कम वेट छलै, ताहि दुआरे एहि बाजी केना देखल हम वेट केलियै। तऽ ओना हम मुँहसँ नहि कहबै, अहाँसभ देख लेने हेबै, तऽ तैयो ठीक हइ। ओना 2 महीना मात्रे भेलै हमर बौआके, ताहि हिसाबसँ ठीके हइ। डॉक्टरो कहलकै बड़ नीक हइ। लाइनमे लागल छी गाइज दीवाके लऽ कऽ, हमर भाय बौआके लेने हइ। आओर ई हमर ननैद हइ गाइज, चौतरी ननैद, ओकरो बौआ सबके निमोनिया भऽ गेल छलै, तऽ हमरे जरे जचाबऽ आयल छलै। आओर अखन हमसब लाइनमे लागल छी, आब हमरा सबके पाली हइ। साथी सब, बौआके जचा कऽ चलि एलियै। डॉक्टर दबाइ देलकै आओर कहलकै कि भाप लगाबऽ ला, लेकिन हम भाप नहि लगेबै, ओकरा दबाइएसँ ठीक भऽ जेतै सेहो कहलकै। आओर आबिते नानी जरे खेलऽ लगलै गाइस। देखियौ दीवा, अरे बबले, अरे बबले, अरे बबले, चले हमर बेटी चले है, 2 महीना में चले है। टांग गरम होते त गरम पकौड़ी देला त ठंडा पकौड़ी दऽ देलबो, ठंडा पकौड़ी दऽ देल ग। ओ नो, गारि पड़ू। हां, गारि पड़ू ने। चलू, गरम है, देखो ना, पूरा ठंडा ठंडा है। हमर बेटी चले है। पार्टी हमर बेटी चले है। चलू बेटी, हम नहीं खेबे। नहीं लेबै, लेबै आंटी? अहीं खाओ चतरी मौगी, अहीं खाओ। पूरा है एकदम ठंडा दऽ देने। गरम कर लो न अथी पर बर्तन में, छोटका कढ़ाई में। Baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark।快打这个，快打去！ हँची हँची कर, हँचा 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 हँचा। गाइज ई लाल लाल गाजर के आई हम हलवा बनावे जा रहल छी। गाइज गाजर के हलवा बनावे के कोशिश कर रहल छी और अभी बुझा रहल है, सोच सोचला सोच लेली कि गाजर के हलवा बनेबै, लेकिन जे प्रोसेस है एकर बहुत दर्दनाक है। आ दुखा गेलै। खाय में बड़ नीक लगे गाइस, लेकिन काम करे में बहुत भारी, लेकिन आई कहियो के छोड़बै। छोनू बेटी, चुप हो, चुप। उठि गेलै बौआ, सुत केना केना कऽ सुतै नहि छली। तऽ गाइस एहि गाजरके हलुआ बनि रहल है और हमसब केना बनबै छी सेहो अहाँ सबके देखायब। ओना सब गोरा सेमे बनबै है, लेकिन तैयो अहाँ सबके हम देखायब आइ। अभी एते एते बाकी है गाइस, देखिए। हाँ तो गाइस आधा गाजर क्रश कर देली, आधा गाजर बाकी है, मम्मी क्रश करे है। ततबे में हमरा भाई कहलकै दूटा गीत गाबऽके है, दूटा गीतके काम आयल है, तऽ अखन हम आब गीत गाबऽ स्टार्ट कऽ देने छियै। आब गीत तऽ गाइए सकै छी, आब सकै छी, ओना कामो करऽ सकै छी, लेकिन ठण्डी दुआरे हम शूटिंग सेटमे नहि जाइ छी। तऽ चलू आब गीत गाबऽ जाइ छी स्टूडियो पर। This is my studio, this is our studio है ना। Guys, this is chai time. चाय टाइम हम लिखाइबे ने सर। हमरा सबके गीत गाबऽके रहै तऽ हमसब अपने स्टूडियोमे चलि अबै छी, अपने स्टूडियो बनेने छी। कतौ जाय नहि पड़े, कतौ जाय नहि पड़े, सब चीज अपने है। देख सकै छी अहाँ सब, एडिटिंग सेडिटिंग सब चीज एतै होइ है, एडिटर एतै बैसल है, देख सकै छी अहाँ सब। He is my bro, yo bro Sanjay. तऽ आब जा रहल छी गीत गाबऽ ला, चलू। मेरा जिंदगी हाथ में हंस खुशी हाथ में। ठीक छै संजू? छै ने बेटी? बेचारा हमर बेटी के चूसना चूसा के राखने छी गीत गाबऽ काल में कहू। अरे बाप रे बाप। चलो भयो, ठीक लागि छै ने? ओके गाइस, तऽ गीत के काम खत्म भेला के बाद हमरा दोसर काम जे तखन तऽ हम गाजर क्रश करै छली, से गाजर के हलवा हम बनाबऽ के शुरू कऽ देलियै। दूध सूध सब धऽ देने छियै, देखियौ गाजर के हलवा लगभग कनिका तैयारे है। आब एहिमे गाजर घी धऽ के गाजर के भूजि देली, ताहिके बाद दूध धऽ देली, दूध धऽ के पकबै छी, आधा से बेसी पाकि गेलै। ताहिके बाद एहिमे है बादाम और काजू, ई धऽ देबै। ताहिके बाद चला देबै कनिका। ताहिके बाद ई नारियल के भुजरी भुजरी कऽ देने छियै। मतलब जते ड्राई फ्रूट धरबै तते नीक होतै, ताहिमे फायदा तऽ ड्राई फ्रूट से करतै, दूध करतै, गाजरो करतै, सब चीज फायदे करऽ बला है ई। मतलब बेसी सर्दी के मौसम में आदमी सब बनबैत रहै। ए बच्चू, गाजर का हलवा खाओगे? हाँ खाओगे? मार खाओगे? हाँ। हर चीज में हाँ हाँ। अभी गिरो कटी गई है नहीं रो। इलायची का पाउडर स्वाद के लिए आबि कऽ पकड़ दै छी, आ बनि जेतै ताहिके बाद अहाँके देखेबै आओर खेबै। देखियौ गाइस, गाजर के हलवा बनि गेलै और हम टेस्ट करऽ जा रहल छी आलू के पकौड़ा जरे। रुक ना अभी, रुक ना, वो अपने अभी बातें कौन है, हमर बेटी के कना के राख देल गई सब के बेटी के वाला कपड़ा में बन चुप चुप, नींद लागल है एकरा, नींद लागल है, नींद से हटा दे सब। नींद लागल बच्चा के। गे माय गे, हमर बेटी गे। दीदी यहाँ ई कपड़ा केला पहना देल हमास के लिए? हाँ चुप, रुक ना, रुक ना, अभी सब आयल छलियै ला ओकरा नच अथी करे है, नजर लागि गेलै। साथी सब देखियौ ने, बौआ बहुते कानै छलै बहुते देरसँ, ताहि दुआरे हमर ननदिके लगलै कि ओकरा नजर उजर लागि गेलै, तऽ ओ नजर उतारै छलै। ओना हम ओतेक नहि नजर उतारै छी, लेकिन ओकरा लगलै शायद नजर लागल होतै, आओर सब गोरा हाँइ हाँइ करैत रहै लिअके लागि, ताहि दुआरे नजर उतारि देलकै। नजर उतारलाके बाद हम पिया देली, ताहिके बाद देखियौ आनन्दसँ सुति रहलै। मे भी नजरे लागल होतै, ताहि दुआरे ने नजर उतारलाके बाद सुति रहलै। झुलुआमे धऽ देलियै आओर बौआके सुतैत देख हमरा बहुते खुशी लागलै। चलू, वीडियो नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you, by.